आइ गंगा दशहरा के दिन हम उपस्थित छी सिमरिया घाट पर। प्राचीन मिथिला के सीमा, दक्षिणी सीमा गंगा कात मानल जाइए। प्राचीन मिथिला के सीमा उत्तर में हिमालय, दक्षिण में गंगा आ पूर्व में कोसी मानल जाय छल। आ यही से गंगा दशहरा के दिन, गंगा दशहरा के दिन मिथिलांचल समेत संपूर्ण भारत के श्रद्धालु गंगा में अपन श्रद्धा के डुबकी लगबैया, से सब जनते छी। आ एहि अवसर पर आइ हम उपस्थित छी गंगा किनार में। हम अखन उपस्थित छी सिमरिया के पुल के ऊपर में, जे पर कि अहाँ सब जानते हैं कि एकेटा पुल के ऊपर से रोड आ नीचा से रेल सेहो गुजरैया। आ आवाज अहाँ सबके सुनाई देते हैं, नीचा तक रेल आ ऊपर तक रोड। आ दूटा पुला जे से बगल में सेहो बनि रहल है, एहि तरफ रोड के लेल आ ओहिके बगल में रेल के लेल। जाहि कारण से एहि बेर अहाँ देखबै तऽ घाट जेना छीट फूट लगैया, किया तऽ एक जगह समटा कऽ नहि, किया तऽ व्यवस्थित ढंगसँ एहि बेर घाट नहि बनल है। के कारण है कि पुल के निर्माण भऽ रहल है आ घाट जे से ढंग से एहिठाम नहि बनल है। जी हाँ, तो पोस्टर में अहाँ देख सकै छी बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के, जे कि एहिमे लिखल है कि 30 मई यानी औझके दिन एहिठाम एकटा घाट के भव्य शिलान्यास हो जा रहल है, जेकर कि परम आवश्यकता है। आइ जे ई वीडियो में हम देखा रहल छी, जाहिमे कि श्रद्धालु जे डुबकी लगा रहल है अपन श्रद्धा के, जे ओतेक शोभा नहीं पाबि रहल है। किया एकर कारण है कि जे घाट एक जगह ढंग से सुंदर रूप से नहीं बनल है, तो आ पुल के दुनू तरफ सेहो निर्माण भऽ रहल है नव नव, आ जाहि कारणसँ जमीन जे से ऊँच नीच जेना तेना है, ढंग से कोनो घाट नहीं, तो छीट फूट जकरा जतऽ जगह मिल रहल है ओहिठाम स्नान कऽ रहल है। तो एक जगह जे शोभा पाओत, एक जगह जे नीक लगैत, ओहि हिसाब से सुंदर नहीं लागि रहल है। जेना तेना जकरा जतऽ मिल रहल है जगह ओहिठाम जे से स्नान कऽ रहल है। तो घाट के आवश्यकता है। आ आशा करी कि आबयवला दिन में जे शिलान्यास भऽ रहल है एकटा भव्य आ सुंदर घाट के निर्माण एहिठाम भऽ जाय। आइ सिमरिया धाम जे मिथिला क्षेत्र में मानल जाइए, आ मिथिला के अंतिम छोर पर प्राचीन मिथिला के ई सीमा पर सिमरिया धाम, आ एहिठाम जे तक मैथिली भाषा बाजल जाए। ओना तऽ और दूर तक मैथिली भाषा बाजल जाइए, लेकिन एहिठाम तक मैथिली भाषा अहाँके सुनऽके मिलत एहि भीड़मे। हाँ, कनि कनि फर्क तऽ जरूर मिलत अहाँके, कनिकी दूर पर जेबै तऽ ओना भाषाके फर्क भऽ जाइए, लेकिन एहिठाम तक मैथिली भाषाके झलक अहाँके सुनैके लेल मिलत। आ खास कऽ पंडितजी सब छथि ओ तऽ शुद्ध रूपसँ मैथिली बजै छथि। आइ सिमरिया धाम राष्ट्रीय कवि दिनकर जी के जन्मभूमि सेहो छथि। दिनकर जी कोनो परिचय के मोहताज नहीं, जेकर पूरा नाम है रामधारी सिंह दिनकर, जिसकी अपने सब जानते हैं। आ आइ गंगा दशहरा के दिन है। गंगा दशहरा के दिन एहन मान्यता है कि जे गंगा मैया ओझके दिन धरती पर आयल रहथिन। ओना गंगा दशहरा के दिन संपूर्ण भारत में जैसे श्रद्धालु सब अपन अपन आस्था के डुबकी लगबैए गंगा में आ अपन पाप ताप धोइए। ओना ई एकटा आस्था के विषय। आ जेनाकि एकटा हिंदी गीत में गाओल जाइए कि मानो तो ये गंगा माँ है, न न मानो तो बहता पानी। तो आस्था के विषय मानो तो ये गंगा माँ है, पाप ताप संताप धोअ बलाए। ई श्री हरि के चरण के चरणोदक यानी ब्रह्मा जी अपना कमंडल में धोकर राखि लेने रहथिन, आ वएह चरणोदक धरती पर गंगा रूप में आयल। आ नहीं मानी तो एकटा नदी के पानी। ओना तऽ कण कण में परमात्मा है, जतऽ खोजबै अहाँके जहाँ तक आस्था प्रकट हैत ओहिठाम मिल जायत। तऽ ई देख सकै छी। फेर एक बेर अहाँके दृश्य देखा दी कि जे एहिबेरका दृश्य ओतेक भव्य आ सुन्दर एहि दुआरे हमरा नहि लागल, किएक तऽ ईसब छीट फूट रूपसँ घाट जे है से व्यवस्थित ढङ्गसँ नहि बनल है। आ जे घाट बनऽ जा रहल है जे बात अहाँके बतेबैके लिए। आ पुला दूटा जे से दुनू तरफ सेहो बनि रहल है, एकटा रोडके लेल एकटा रेलके लेल। तऽ ई पुला बनि कऽ तैयार भऽ गेलासँ ई हेतै कि एकेटा पुला पर जे भार है से कम भऽ जायत। अखन ओना एहि वीडियोसँ हम विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।